ये दीदी कहलहुँ हमरा अंगना ने एको दिन आइ की बात छै जे 8 दिन से नहि जाइ छी? किया जाउ, अहीं सन छी। हमर साई बेटा देखै छियै घर उर बना देलकै कमा खटा के, अहीं सन छी से लिपस्टिक लगा के बुलैत रहै छी। ये दीदी तऽ की करबै, हम माटि वाला घर भगवान हमरा नसीब में देने छै। हमर घर वाला तऽ कमाइ छै, लेकिन ओनही जे छै बजर खसुआ पी खा के या उमर बिता देलकै, लेकिन घर दुआर पर नहि ध्यान देने छै, तऽ की करबै? तऽ तोहर साई दारू शराब पियै छौ, हमर नहि पियै है, तऽ हम नहि करबै तऽ तो करबही? ओनाहिते हो जाइ है। ई बात तऽ कमेबै तब ने, बचेबै तब ने। अहाँके दुल्हे नहि बचेतै तऽ की रहतै? ई बात तऽ ठीके। हमर तऽ बेटा साई बचबै छै तऽ हमरा ईटा के छै, अहाँके खोप खाप छै घर माटी झिटी के, ताहिमे अहाँ की भवन होतै? ई बात तऽ ठीके कहै छियै। कते दिन से अपना घरवाला के कहै छै, लेकिन बाते नहि मानै छै। लेकिन आइ जाके हमरा माटि वाला घर छै तें ने अहाँ सब हंसै दुसै छी। तऽ दुसबे करत सब दे। कोठा वाला के ज्यादा चाहे छै कि खोपड़ी वाला के, माटी वाला के ज्यादा तकै छै? ओ तऽ माटि के घर छै तें हमरा ओहिठाम आब नहि आबै छथिन। हाँ, ओही से ने हम जाइ छी। हमरा माटि वाला में नहि नीक लगै छै। गे my गे, कहाँ हम रहे वाला पक्का में, हम जाउ माटि में? अहीं सन छी हम। ठीके कहै छी दीदी। जाइ छी अब हमहूँ आइ टुनकी बाके जब तक कहबै ने तब तक बात नहि मानते। आइ तऽ हम टंटा जे छै से बितेबे करबै। हम जा रहल छी अपना बेचन भड़काबेला से खौकी बेटखौकी सब। हमर साई बेटा कमबै है तऽ अबै छन डिठियाबेला, अपना ने बचा के राखो, यौ से दोसरा के अबै छै भड़काबे, नजर गुजर लगा के हमरा घर दुआर में धऽ देत, हमरा साई बेटा के धऽ देत। हम तोरे सन छी से माटी वाला घर में रहब? सब अबै छै भड़काबेला हमरा। हमरा अंगना घर में नहीं टपिए आइ दिन से, ओहि चलते तुम तोरा अंगना में नहीं हम जाइ छियौ हुलकी मारेला। किएक जाउ हम केकरो अंगना में? हम अपना अंगना घर में छी, अपन चीज में व्यवहार में लागल छी, अपना साई बेटा के अकिल ज्ञान दै छी। आ कि तोरे गाँव में हम लिपस्टिक लगा के आ सारी दुनिया घूरै छी, से हम नहीं छी। भड़काबे अबै दाइ केना जे छै से हँसलकै दुसलकै से नहि जाय। ओहो पड़ोसनी के कोनो कहै के कोनो गलती बात छलै, ठीके नहि कहै छै। एहि टोला में सबके भऽ गेलै ईटा के घर, आ केकरा ने पक्का के घर छै। हमरा जे छै से झोपड़ी के सब दिना माटि के घर में हम रहैत रहैत अथी भेलहुँ। किछु दिन में जे छै से फेर हमरा सब बाल बच्चा के सबके बियाह दुरागमन हैत सबटा, तऽ ओ सब फेर की कहतै? आँय एनामे हेतै बाल बच्चा के बियाह? ई मर्दाबा तऽ जे छै से आब बूढ़ भऽ गेलै तैयो नहि आब समझै छै। आँय जहिया रहै जवानी तहिया कमाइ छलै जेने तेने उड़बै, आबू तऽ पक्का पिटते रहै, आबू तऽ काम करते रहै, से बात नहि समझै छै। बज्जर खसै आब अंगना घरमे एहिना रहतै। हम नहि छै से आब झाड़ू उड़ू कुछो नहि करबै, ओन्हे झाड़ू ताड़ू लगा दै, लेकिन बज्जर खसै किछु नहि करबै, आरामसँ अपन हम बैठै छी। छोड़ि दै छियै, नहि हेतै तऽ नैहरा चलि जेबै, नैहरे जाकऽ बैठबै। गे दाइ गे दाइ, बाते नहि समझै छै। आइ अयतै तऽ दूधके दूध आ पानिके पानि हम बेगरा दै छी। खाइ भेला की भेलौ गे? बज्जर खसा देबौ जे तोरा खाइ लए देबौ आइ। है मुँह टेढ़ भऽ जेतौ, बुझलियै? हैं सएह छियौ सएह घरवला। आ घरवला देवता समान होइ छै, एना कऽ पूजा करै। कथी लए रुसल छ? बात बात तोरा की चाही? गहना जेवर चाही? कह कथी लेबा, हम गढ़ा देबो। की चाही तोरा? तऽ जे कहम से अहाँ हमरा पूरा कऽ देबै। आइ तक क्या केलकौ गे? पड़ोसिया आबि कऽ कऽ देलकौ या? एते बड़का जे घर बनि देने छियौ, हैं एहि घरमे टांग पसारि कऽ सुतै छै, कमा कऽ आनै छियौ, खाइ छै भरि थारी कऽ। हैं कथीके कमी रखने छियौ? बात की पहिले सत करू, पहिले सत करू। सत कथी करू? हैं सत्य सत छै। हैं तू रूसल किया छा से कह? माछ खेमे? कोन माछ खेमे कह? झिंगा खेमे, पोठिया खेमे, गरई खेमे, सौरा खेमे, हैं रोहु खेमे, भाकुर खेमे, कोन की चीज खेमे कह? फाइन कऽ देबो हम। पहिले सत कर, तकर बादे हम कहबै, नहि तऽ भाग हमरा नजर के सामने से। सत कर, सत कर, कथी सत कर? कथी छौ कह? कह सत करै छियौ? हैं हाँ हाँ नहि तऽ कथी ना? हैं लेकिन देखी तोरा जे देखै छियौ ने एना हमरा कोके कते प्रेम तोरा करै छियौ। हैं आ जखन अंगनामे अबै छी तऽ मुँह लटकेने रहै छथि। हैं हम टोला पड़ोसामे सबके कहने छियै कि हम जते अपना कनिया के मानै छियै तते कोन सार मानैत हेतै हैं से तऽ सब देखे रहल छै तऽ जे कहम से बात मान लेबै एलो तोरी वाला में हे आब कथी कागज पर लिख कऽ दियौ कोना हम ना रहबै सैया ऐ माटी के घर में पक्का पिटबाई द बलमुआ पक्का पिटबाई द सजनमा एकटा ये घर में हम ना रहबै सैया माटी के घर में पक्का पिटबाई द बलमुआ पिटबाई द सजनमा दरभंगा शहर में पक्का पिटबाई द बलमुआ हम ना रहबै सैया माटी के घर में पक्का पिटबाई द बलमुआ दरभंगा शहर में पक्का पिटबाई द बलमुआ रे कथी बात है ने तू तऽ ओहराइ छी तऽ केना करै छी हमर बात मानै तेरे सत कऽ लेलियै हँ हँ बोल की करबै हम नहि रहबै माटि के घर में हमरा जे छै से सबके मोहल्ला में पक्का पिटैले हन अहाँ की करै छी तोहर बाप दरभंगा शहर देखने जाओ हैं दरभंगे शहर में ऐ यौ सब जे छै से बम्बई में जे छै से पक्का पिटवाबै छै दिल्ली में हरियाणा में पंजाब में हाँ लुधियाना में सब में सूरत में आ हम कोन अहाँ के कहि रहल छी हम तऽ दरभंगे शहर में ने कहै छी पक्का पिटाबै ले आई घर के कथी करबै कथी छै ये घर में बज्जर खसे हम नहीं रहबै एहि घर में नहीं नहीं रहबै हम अरे सुन ना गए की? गई गई माटि के घर में तते चिकन से निपने पोतने छी ककरो छै एते चिकन से घर दुआर अगे तोरा के कान भरि दै छौ हम नहीं रह सकै छी हमरा के कान भरत हमरा बुद्धि नहीं आब नहीं हेतै तऽ हम फसरी लगा के एहि घर में मरि जेबौ लेकिन हम नहीं रह सकै सुन ना बाप रे बाप जरूर तोरा कोई कान हमरा लगैया जे उ चुगल खोरनी जे छौ रमुआ के my जे पक्का के घर बनवा लेलको हा वएह मौगी बुढ़िया जे छै तोरा हमरा नहीं भरलकै हन कान रे मनसा रे तोरा तोरा अथी भेल छौका हम तऽ ई रहि नहि सकै छी गई सुन गई गई सुन गई बाप रे बाप गई सुन ना ओ लोग साहब ओ दौड़े जा जाओ ओ हमर कनिया फसरी लगा लेते अगई दुलरी अगई गई बुढ़ारी में तोरा बियाह क क जो गई बाप रे बाप काका अरे बाप की भेल हमर कनिया फसरी लगलै छै देखी देखी ये गेट खोलू ना पहिले गेट खोलू ना कहू अहाँ सबके देखियौ कते सुंदर पक्का के घर यौ की भेलै? किनको कते सुंदर पक्का के घर छै कोन अहाँ के दुल्हा सब तऽ मजदूरिये कऽ के ओहन बनेने यऽ ई मुड़ी मचरा के से ओते खेतो पथार सब बेच बेच कऽ एकदम दारू पियत रहैय आ से नशा पानी करै छै घर दुआर कहू कनिया हम एहने में रहबै आ बाल बच्चा हमर सियान भेलै छै शादी विवाह करबै तऽ के करतै कोन बेटी पुतोह रहतै घर में से बात तऽ अहाँ ठीक बात छै काकी लेकिन फसरी लगबै जाइ से बात सही नहि ने भेल केना ने फसरी लगै मरि जेबै तऽ बाल बच्चा के देखत दाइ के दाइ कहि कहि एकरा मरे जे जेबै मरे जे जेबै तऽ शौक केना पूरा होत से कहू कोठा के घर केना आब कहू तऽ एहि घर में हम केना गुजर काटलियै हमर पुतोह करतै हमर जमाय करतै केना के रहतै हम नहीं रहबै एहि माटी के घर में कहियो बुढ़वा के जब पक्का पिटेतै तभी कहियो तऽ ओहो हमे गाँव में आब नहीं रहबै आ ये सब मुंबई दिल्ली में के नहीं जाके जैसे ओतऽ घर द्वार बनबै छै आ ई मनसा एको बेर नहीं समझै छै हम जे कहलियै जे नहीं एतऽ हेतै तऽ चलू दरभंगा शहर में ओतऽ पक्का पिटेबै आ ई घर अखन रहबे करतै घरारी जन्मभूमि ठीक है से से नहि कहलियै मानै छी से की बात भेल? अहाँ ठीके बजलियै काका ठीके न कहै काकी रोज रोज दारू पी के जे ड्रामा करै छै टोला पड़ोस आबि के थूकै से नीक लागैया ऐ तऽ गाम घर छोड़ि कऽ हम दिल्ली कलकत्ता बम्बई रे मनसा नहीं जेबही ताबे बहू से तू बहुए रही हमहूँ से सब नहीं लाउ ना सुन सुन ना सुनू ना हाँ। अहाँ जे हरदम एते काँय काँय करै छियै पीठा के ड्रामा करै छियै किया करै छियै अहें के भलाई चलते न कहै ए बात मारे मारलकौ हँ देखै छी देह थरथराइया देह थरथराए तऽ ठीक कऽ देत देख के सुनू ना हाँ सबके घर दुआर बने है तऽ सबके न शौख लगे है ए, हमरो के पक्का सब के चोरि घर कऽ है। कानलकै हमहूँ चोरि कऽ कानबै तऽ ई जगह छै जे मारलकै उएह कहै है अहाँके चोरी करै लए। पैसा है के पास ए, देखे, देखे। नहीं नाव तऽ नावे हाँ सब हमरा जाइ छी नहिरा तऽ कहै छै गे लालमुनिया गे सब दिना तू माटिए गाछी करै छौ ओतऽ जे कमाइ छौ से नहि कहै छी हाँ एक तो हमरा बियाह क के हम फंस गेलौ एही चलते एकर बहुत अच्छा से चलि गेलै। सुनू ना तब हमरा बियाह के लगतै ई गलती हम भोगै छी। की रे सरकार के तरफ से जे घर भेटै छै ना अते में पास भ गेल छै। हां ओकरे इंतजार में छियै अहू ठाम पक्का बना देबै। ओते रुपया से की होत ई तो खसत हके आय सरकार के भरोसे जे रहबै कमा कमा के जे दारू पिए छै ऐसे घर ले पैसा बचा के रखब दुगो तब ना घर द्वार बनेबै। कनिया जहिया सस्ता ईटा रहे तहिया त कहिया मुड़ी मचरा के त बुझबे ने केलकै आब त एते महग भ गेलै आन 17-18 हजार रुपया भ गेलै आब कहिया ई बनेतै। एते जे पिए खाइ जे छियै किडनी खराब भ जात मर जा तब की टांग पसार के चल जा सीधा ऊपर त देखा चार घर बना। पहिले मार के खिस्सा दे पहिले की कहै छौ कनिया सबसे पहिले बात। बुझ गेलै बुझ गेलै। पहिले त अहाँ पीनाइ बंद करियो किया पिए छियै एते आइ के बाद नहीं पीबै। बात नहीं समझ तो मर जो जे हम जे छै से आब आइ जाइ छै हम दारू पियब से तू अपने खानदान ल के खो शपथ। नहीं नहीं आइ है कर शपथ के तोरो शपथ खा के कहियो। हमर सब कोई शपथ कैला खा अपन बहू के शपथ खा ना बहू के शपथ। हमरा दुनू के कुछ हो जेतै त तू की करबो बताओ त। हगे हम मर जइयो आज आज के बाद हम पीबो बुझली ना। हाँ जते कमाई के हेतै कमेबै। तू मर जेबही त फेर के देखते हमरा त की कहै छै पक्का घर ना। हां पक्का के घर कतऽ दरभंगा में जतऽ अहाँ के जमीन है ततऽ न बनेबै कहै छै दरभंगा एतौ पक्का के घर पहिले दरभंगा शहर में ओइ के बाद रोज रोज जे छै ने दरभंगा शहर में जे पक्का पिटा देबै ने 0.3 हम सिनेमा देखे ला जेबै। अहाँ सिनेमा देखाब त फैसला भ गेल हम सब जाइ छी। ठीक छै कनिया से चाची के मानियो ठीक ना। अहाँ के बात से काने धलू अहाँ पीबे खेबै ना कनिया। हां अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद जे अइलियै हमरा बजर खसुआ घर वाला के अहाँ सब समझा बुझा के ये केतनो हमरा नहिरा के हमर बहिन सब केतनो सब समझेलक ई टुनकी बा कला समझत लेकिन बहुत बहुत धन्यवाद। आहो न डंटा उठा उठा के नहीं मारियो ना बूढ़ छै चाहे जेहन छै है त घर वाला ना से त ठीक के कहै छियै बात नहीं मानै छलै तें जा बेचारा रुसल कनी मना देबै हम सब जाइ छी मारे लगै छै आ कुछो भ जात बूढ़ा बुढ़ारी में त की करबै अहाँ किया फसरी लगाबै छै मारि देबै टिया बुइ दौड़ के त घर के भोगत। ये कनिया मोरे नहीं छलियै ये मोरे वाला नाटक करै छलियै जे पक्का पिटा देतै लेकिन आब नहीं बुझै छल आब अहाँ रहलियै त बात मानि गेलै। ठीक छै ठीक छै हम सब जाइ छी मना लियो कक्का के। आ गई मैं ना अरे बरो बा अहाँ के की भेल सैलोजिन एना अहाँ के भला हो बुरा हो पतिनाथ देवता हो। चलू ने गरम गरम खाना बनेलियै हँ दुनू आदमी खा लेम। चलू ने चलू चलू।